अपने देख रहल छी टीवी टुडे। टुडे समाचार में अपने के स्वागत अछि। प्रणाम, हम ज्योति। शुरू करी जातीय भेदभाव अंत्य के लेल शिक्षा अपरिहार्य रहल कहलनि मंत्री यादव संबंधी समाचार सँ। प्रदेश 2 के आंतरिक मामिला तथा कानून मंत्री ज्ञानेन्द्र कुमार यादव जाति भेद उन्मूलन करबाक लेल शिक्षा अपरिहार्य रहल बतौलनि। रवि दिन जनकपुर धाम में आयोजित 15 अंतर्राष्ट्रीय जाति भेद उन्मूलन दिवस के अवसर में प्रदेश स्तरीय दलित के अवस्था बारे अंतर्क्रिया कार्यक्रम में बजैत मंत्री यादव शिक्षाएं जाति जाति बीच रहल विभेद अंत्य करत बतौलनि। ओ पहिले के तुलना में अखन न्यूनीकरण दिस लागल आ समाज बदलैत अवस्था में रहला सँ शिक्षा ऊपर जोर देबऽ आवश्यक रहल बतौलनि। मंत्री यादव अपन अधिकार पाबऽ लेल अपने जागृत होबऽ पड़बाक बतबैत परिवर्तन केओ दोसर कऽ देत आस में बैसय सँ बेसी अधिकारक लेल आगू बढ़ब आवश्यक रहल बतौलनि। प्रदेश सरकार दलित के जनसंख्या के आधार में सब क्षेत्र में प्रवेश कराबऽ लेल दलित संबंधी विधेयक सँ लऽ कऽ दलित आयोग समेत गठन कऽ चुकल बतबैत केंद्र के हस्तक्षेप के कारण कार्यान्वयन के लेल प्रदेश सरकार समस्या आबि रहल बतौलनि। केने छै। जाति सबके विभिन्न नंबर सब दऽ देने छै। ई 1 नंबर के जाति, ई 2 नंबर के जाति, ई 3 नंबर के जाति, ई 4 नंबर के जाति, जाइते जाइत हमरा अहाँके विभिन्न जाति में बाँटि चुकल है। आ जे उच्च अहंकारी जातिवाद छै ओहिके अहाँके फायदा उठा हमरा अहाँके बुझनाइ जरूरी छै। और अहाँ देखे होबै, हम अपने सबके बीच में कह चाहै छी, हमहूँ जातीय विभेद के पक्ष में एकटा अभियानी के रूप में हम अगाड़ी बढ़ै छी। क्या तो ओकर जे जातीय विभेद के हिंसा में हमहूँ पड़ल लोग छी। आब कहबै, कहने छलाह अगर जातीय विभेद हटाबऽ के छै तऽ जाति के हटा देनाइ जरूरी छै। जाले तक ई सब रहतै ओहि से विरोध अहाँके शुरू होइ छै। हम अपन घटना अपने सबके कहा सुनाबऽ चाहै छी। छोटकरी हम बच्चा रही, स्कूल में पढ़ैत रहे छी। कार्यक्रम में राष्ट्रीय मानवाधिकार आयोगक प्रदेश संयोजक वीर बहादुर बुढ़ामगर, साहित्यकार अशोक दत्त, रेडियो संघक वीरेंद्र यादव, जिला समन्वय समिति के उपाध्यक्ष दीपक झा लगायत दलित अधिकार कर्मी सबके उपस्थिति रहल छल। मिथिला माध्यमिकी परिक्रमा आइ नवम दिन पर्वता पहुंचल अछि। कंचनवन सँ एक भिनसर परिक्रमावासी आइ पर्वता पहुंचल। बीतल शनि दिन से धनुषा के ठेरा कचौरी से यात्रा शुरू केने माध्यमिकी परिक्रमाक यात्री धनुषा के हनुमानगढ़ी, भारत के मधुबनी जिला स्थित कल्याणेश्वर, गिरजा स्थान, मटिहानी, जलेश्वर, मड़ई, ध्रुवकुंड आ कंचनवन में पहिल, दोसर, तेसर, चारिम, पांचम, छठम, सातम आ आठम दिन के रात्रि विश्राम क चुकल अछि। परिक्रमा में नेपाल आ भारत के विभिन्न स्थान के हजारों साधु संत एवं श्रद्धालु सबके सहभागिता रहल अछि। जनकपुर धाम के अग्निकुंड से किशोरी जी अर्थात माता जानकी आ कचौरी मठ से मिथिला बिहारी अर्थात भगवान रामचंद्र के दू प्रमुख डोला के नेतृत्व में मिथिला माध्यमिकी परिक्रमा विधिवत रूप में शुरू भेल छल। परिक्रमा में सहभागी सब आब पर्वता होइत धनुषाधाम, ओरही, बिसोल होइत पुनः कल्याणेश्वर आ ओहिके बाद पूर्णिमा के दिन जनकपुर धाम घुरत। मिथिला के महाकुंभ कहि कऽ चिन्हल गेल एहि महामहोत्सव में हजारों के सहभागिता रहलाक बादो एहि धार्मिक यात्रा के व्यावसायिक रूप देबऽ नहि सकब सरकार के कमजोरी रहल जानकी मंदिर के सहायक महंत रामरोशन दास बतौलनि। परिक्रमा में सहभागी सबके लेल बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषद 15टा विश्राम स्थल में बिजली, पिए वाला पानि लगायत के व्यवस्था मिलौने अछि। परिक्रमावासी सब राति गाम से दूर खुला चौर पोखरि के डिल में विश्राम करैत छथि। स्थानीय बासिन्दा सब सहभागी सबके लेल अन्न जारनि के प्रबंध मिलबैत अछि। नेपाल भारत दुनू देश के धार्मिक, सांस्कृतिक एवं पारंपरिक सद्भाव के प्रतीक बनल एहि परिक्रमा यात्रा में नेपाल के 13 तथा भारत के 2 क क जमा 15टा विश्राम स्थल सब अछि। मिथिला महात्म्य अनुसार 18 शताब्दी से ई धार्मिक यात्रा के माध्यमिकी परिक्रमाक रूप में मनबैत आयल अछि। एहि यात्राक सहयात्री नेपालक 107 एवं भारत के 26 क क 133 किलोमीटर भूमि में पैदल यात्रा तय करबाक परंपरा रहल छैक। प्राचीन मिथिला के राजधानी जनकपुर धाम के 4टा कोना में स्थापना भेल 4 शिवालय कल्याणेश्वर, जलेश्वर, क्षीरेश्वर आ सप्तेश्वर नाथ के आधार मानि परिक्रमा करबाक परंपरा रहल अछि। फागु पूर्णिमाक दिन अंतर्गृह परिक्रमा समाप्त भेलाक बाद ओहि के काल्हि भने तराईक जिला में होली मनेबाक परंपरा अछि। जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के आसन निर्वाचन के अध्यक्ष पद में जितेंद्र प्रसाद शाह उम्मीदवारी के घोषणा केने छनि। शाह रविदिन जनकपुर धाम में पत्रकार सम्मेलन के आयोजना करैत वाणिज्य संघ के निर्वाचन में अपन उम्मीदवारी के घोषणा केलनि। ओ समाज में विगत लंबा समय से अपन लगानी रहल आ विभिन्न सामाजिक संस्था में अपन कार्यभार ईमानदारिताक संग पूरा केने बतौलनि। जनकपुर धाम में सफल व्यापारी के रूप में स्थापित समेत रहल शाह जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के वरिष्ठ उपाध्यक्ष में समेत अपन कर्तव्य निष्ठा भऽ कऽ काज केलासँ आब के अध्यक्षता में अपन दावेदारी रहल बतौलनि। वाणिज्य संघ में हम अपने सबके आशीर्वाद से, अपने सबके कृपा से हम जे अपन लगानी लगेली, अपन श्रम लगेली, विभिन्न संघ संस्था में रहैत नेपाल परिवार संघ के धनुषा शाखा के सभापति, केंद्रीय कोषाध्यक्ष, जनकपुर जेसीज में हम 1999 में उपाध्यक्ष छली। राम युवा कमिटी के 2059 साल में हम पूर्व अध्यक्ष भऽ के अध्यक्ष छलियै 59 साल में, अभी पूर्व अध्यक्ष छी। विभिन्न राग संस्था में हम अपन कार्य क्षमता देखैले छी। एहिमे संपूर्ण उद्योगी व्यवसाय लगाए एहि के राजनीतिक दल तथा सामाजिक संस्था के अग्रज साथी, हमर मित्र, नागरिक समाज सब में हम जितेंद्र प्रसाद शाह के सबसे पहले हम प्रणाम करै छी कि अपने सबके आशीर्वाद से हम जे एते संघ संस्था ओ जनकपुर धाम में पर्यटन क्षेत्र के बढ़ावा देबो आ पर्यटक सबके जनकपुर धाम में 3-4 दिन बास बैसेबाक लेल ओहि अनुसार के वातावरण तैयार करऽ पड़बाक बतबैत एहिके लेल अपन अध्यक्ष काल में पहल करबाक समेत ओ दावी केलथि। संघ के निर्वाचन के लेल अध्यक्ष में 2 गोटे, वरिष्ठ उपाध्यक्ष में 2, उपाध्यक्ष में 7 गोटे, महिला उपाध्यक्ष में 1, महासचिव में 7, सचिव 3, कोषाध्यक्ष 3, एसोसिएट सदस्य 1, महिला सदस्य में 2 आ कार्यकारिणी सदस्य में 6 गोटे उम्मीदवारी देने छथि। मौतरी में म्याद समाप्त भेल मच्छर के दवाई छिटलाक बाद एकटा गामे में स्वास्थ्य समस्या देखल गेल अछि। जिला के जलेश्वर नगरपालिका वार्ड नंबर 5 में म्याद समाप्त भ चुकल मच्छर दवाई छिटलाक बाद ओतुका स्थानीय में स्वास्थ्य समस्या देखल गेल। जलेश्वर वार्ड नंबर 5 में रहल परसा, पतेली, चोरिया आ बिशनपुर गांव में किछु दिन आगू से मच्छर के दवाई वार्ड कार्यालय छीटल लेल लगौने छल। दवाई छीटल किछु घंटा नहि बीतल कि जलेश्वर नगरपालिका वार्ड नंबर 5 के स्थानीय धियापुता, युवा, वृद्ध से पशु चौपाया में समेत ओहि के समस्या देखल गेल। धियापुता सब में कानब, हल्ला करब, उल्टी हैब, देह फूलब लगायत के समस्या सब देखल जा रहल अछि। स्थानीय स्वास्थ्यकर्मी सरोज चौधरी के अनुसार व्यक्ति के मात्रे नहि भऽ कऽ पशु चौपाया में समेत ओहि के गलत प्रभाव पड़ल अछि। ओ कहलनि गाम के व्यक्ति सब एकाएक सिट्रीज, सिटामोल, एंटीबायोटिक लगायत के दवाई खोजऽ लगलाक बाद मात्रे म्याद समाप्त भऽ चुकल दवाई छीटल गेलाक बाद एहन समस्या उत्पन्न भेल थाह पाओलक। बारा में टिपर के ठक्कर से 7 बरखक एक बचिया के मृत्यु भेल अछि तऽ हुनक पिता घायल भेल छथि। शनि दिन राति 8 शनि के राति ना 8 ख 3 4 5 6 नंबर के टिपर पिता आ बेटी सवार BR 05 के 096 नंबर के मोटरसाइकिल के ठक्कर देलासँ मोटरसाइकिल में सवार रोथट के फतुआ विजयपुर नगरपालिका 8 रहनिहार 7 बरखक बचिया आकृति यादव के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में पड़ि हुनक पिता 36 बरखक अजय यादव घायल भेल जिला प्रहरी कार्यालय बाराक प्रवक्ता प्रहरी नायब उपरीक्षक गौतम मिश्र जानकारी देलनि। आदर्श कोतवाल गांवपालिका 4 इनरवा माल स्थित हुलाकी राजमार्ग में हरनैया से कलिया दिस आबि रहल टिपर मोटरसाइकिल के ठक्कर देलाक बाद टिपर पलटल छल। दुर्घटना में पड़ि कऽ बचिया के घटनास्थल में जान गेल डीएसपी मिश्र बतौलनि। बचिया के लाश परीक्षण के लेल कलिया अस्पताल में राखल गेल अछि तऽ दुर्घटना में पड़ि घायल भेल यादव के कलिया अस्पताल में इलाज भऽ रहल तथा टिपर आ चालक के नियंत्रण में लऽ कऽ थप अनुसंधान शुरू कयल गेल पुलिस जनौने अछि। काठमांडू के कलंकी में एक युवक के हत्या भेल अछि। पाथर प्रहार से गंभीर घायल भेल नाम ठिकाना खोजल नहि सकल हुनक शशीद मेमोरियल अस्पताल में इलाज के क्रम में मृत्यु भेल। युवक के हत्या में संलग्न भेल आरोप में 21 बरखक दिनेश थापा के पुलिस पकड़ने महानगरीय प्रहरी परिसर काठमांडू प्रमुख अशोक सिंह जानकारी देलनि। घटना के संबंध में थप अनुसंधान जारी रहल ओ बतौलथि। नेपाली कांग्रेसक नेता प्रकाश मान सिंह असंवैधानिक कदम उठौने प्रधानमंत्री ओली के जल्द से जल्द पद से हटाबऽ पड़बाक बतौलनि। रवि दिन काठमांडू में आयोजित पार्टी प्रदेश कार्यक्रम में अलोकतांत्रिक आ असंवैधानिक कदम उठौने प्रधानमंत्री ओली के पद से हटाबऽ पड़बाक बतौलनि। ओ देश में देखल गेल अस्थिरता आ अन्योलता चीर कांग्रेस अग्रणी भूमिका निर्वाह करऽ पड़बाक धारणा रखलनि। कांग्रेस के एकल बल में केपी ओली नेतृत्व के सरकार हटाबऽ सहज नहि भेल ओ सरकारक विषय में माओवादी अपन स्पष्ट धारणा आनऽ पड़बाक जिक्र केलथि। ओ नेपाली राजनीति में नैतिकता के आवश्यक रहल कहैत कम्युनिस्ट में नैतिकता नामक चीज नहीं रहल बतौलनि। यत्रो शान्ति प्रक्रिया कांग्रेसको अग्रसरता नेतृत्वमा हामीले चाहिँ शान्ति प्रक्रिया माओवादीहरूलाई जङ्गलबाट चाहिँ ल्याएर चाहिँ यो पिस प्रोसेसमा हामीले चाहिँ ल्यायौँ। तर प्रथम संविधान सभामा कम्युनिस्टहरूले नि जनताले चाहिँ म्यान्डेट त कम्युनिस्टहरूलाई नै दिएको हो, ल संविधान लेख भनेर जारी गर भनेर। तर प्रथम संविधान सभामा 101 क्रान्तिकारी नेतादेखि लिएर विद्वान कहलिएका कम्युनिस्ट नेताहरूले चाहिँ सरकारको नेतृत्व गरे। तर यो चाहिँ संविधान सभाबाट संविधान जारी नगरिकनै प्रथम संविधान सभा भङ्ग भयो। अब फेरि आएर चाहिँ कस्तो हो भन्दाखेरि दोस्रो संविधान सभामा काङ्ग्रेसको नेतृत्वमा हामीले चाहिँ कम्युनिस्टले जारी गर्न नसकेको संविधान हामीले चाहिँ जारी गर्यौँ र त्यसमा सङ्घीयता, लोकतन्त्र, गणतन्त्र, समावेशितालाई अब संविधान हामीले चाहिँ जारी गर्यौँ र त्यसलाई चाहिँ अब म्यान्डेट लिनलाई फेरि चाहिँ निर्वाचनमा जाँदाखेरि पिपुलले फेरि कम्युनिस्टहरूलाई नै नेपाल कम्युनिस्ट पार्टी झन्डै 2/3 बहुमत जनताले म्यान्डेट दियो। 5 वर्ष कार्यक्रम में विभिन्न दल आबद्ध कार्यकर्ता के नेता सिंह कांग्रेस प्रवेश करौने छलथि। आब अंतर्राष्ट्रीय समाचार। भारत में कोरोना संक्रमण फेर से भयावह अवस्था उत्पन्न होबय लागल अछि। महामारी नियंत्रण होइत गेल आकलन होइत गेला से भारत में पछिला समय फेर संक्रमित के संख्या अचानक बढ़ल अछि। दैनिक संक्रमण बढ़ैत गेल भारत में पछिला 3 दिन में मात्र 1,24,408 गोटे संक्रमित भेल छथि। पछिला 24 घंटा में ई वर्ष के बहुत 43,815 गोटे संक्रमित भेल छथि। एहिसँ पहिने शनि दिन 40,950 आ शुक्र दिन 39,643 गोटे में संक्रमण पुष्टि भेल छल। पछिला वृद्धि संगे भारत में संक्रमित के संख्या 1,15,98,710 पहुंचल अछि। तहिना पछिला 24 घंटा में ओतऽ थप 196 गोटे के मृत्यु भेल अछि। एहि संगे भारत में कोरोना से जान गुमाउने के संख्या 1,59,790 पहुंचल अछि। ई समाचार तैयार करऽ धरि भारत में 1,11,28,119 गोटे संक्रमण मुक्त भेल छथि आ भारत में सक्रिय संक्रमित के संख्या 3,10,801 अछि। आब एकटा खेलकूद समाचार। जिला के सर्वाधिक पुरस्कार राशि भेल mayor cup Saptari premier T20 league cricket प्रतियोगिताक 23 संस्करण रवि दिन से शुरू भेल अछि। राजविराज स्थित राजरंगशाला के खेल मैदान में शुरू भेल प्रतियोगिताक राजविराज नगरपालिका के प्रमुख शंभू प्रसाद यादव बैटिंग, उप प्रमुख साधना झा बॉलिंग तथा प्रमुख जिलाधिकारी फणीन्द्र मणि पोखरेल विकेट कीपिंग कऽ कऽ उद्घाटन केलथि। प्रतियोगिता के उद्घाटन खेल में रूपनी राइडर्स बोदे बसाइन थर्न्स के 13 रन से पराजित केने अछि। टॉस हारि कऽ बैटिंग के अवसर पाउने रूपनी राइडर्स निर्धारित 20 ओवर के खेल में 7 विकेट गुमाकऽ 147 रन के योगफल तैयार केने छल। रूपनी राइडर्स के लेल अक्सन्स छनौट कयल गेल राष्ट्रीय खिलाड़ी सुनील धमला सर्वाधिक 54 रन बनौने छल। तहिना नीरज मुखिया 19, अनिल यादव 17 रन के योगदान देलनि। बॉलिंग दिस बोदे बसाइन थॉर्न्स के विशाल सुसलिंग 3 तथा बसंत रेग्मी, नारायण जोशी आ पप्पू यादव 1-1 विकेट लेने छथि। 148 रन के विजय लक्ष्य लऽ कऽ मैदान में उतरल बोदे बसाइन थॉर्न्स 20 ओवर में 134 रन मात्र जोड़ सफल भेल। बोदे बसाइन थॉर्न्स के लेल नारायण जोशी सर्वाधिक 33, सिद्धांत लोहनी 24 तथा योगेंद्र सिंह आ विकास समान 17-17 रन के योगदान देलनि। बॉलिंग दिस रूपनी राइडर्स के सुजीत झा सर्वाधिक 4 तथा अनिल यादव 2 आ फिरदौस अंसारी, सुनील धमला, कुशल बुर्तेल आ अनुज यादव 1-1 विकेट लेने छलनि। उक्त खेल के man of the match Rupani riders के सुनील धमला घोषित भेलथि। Rupani riders, Borde Barsain thirds, Tilathi Koilardi giants, TVS kings Rajbiraj तथा बजाज खड़क वॉरियर्स क 5 टीम सहभागी रहल प्रतियोगिता के प्रथम होबयवला टीम के नगद 3 लाख सहित ट्रॉफी आ मेडल प्रदान कयल जायत। तहिना दोसर होबयवला टीम के 1,50,000 सहित ट्रॉफी आ मेडल प्रदान कयल जायत। चैत 14 गते धरि चलयवला प्रतियोगिता में उत्कृष्ट खिलाड़ी, उत्कृष्ट बॉलर, उत्कृष्ट बैट्समैन के सेहो पुरस्कार प्रदान कयल जेबाक कार्यक्रम रहल आयोजक क्रिकेट संघ सप्तरीक अध्यक्ष आयुष श्रेष्ठ जानकारी देलथि। बेस त टुडे समाचार अखन के लेल एतबे। हम ज्योति के दिए जेबाक आज्ञा। देखैत रही टीवी टुडे। नमस्कार।